आइ काल्हि पूरा विश्वक निगाह भारत पर टिकल अछि। भारतक राजधानी दिल्ली में G20 शिखर सम्मेलन 2023 आयोजन भऽ रहल अछि। भारत सरकार एहि सम्मेलन में कोनो कमी नहि छोड़य लए चाहैत अछि। G20 group में शामिल देशक राष्ट्रीय अध्यक्ष, यूरोपियन यूनियनक प्रतिनिधि संगे 9 मेहमान देशक प्रधानमंत्री, राष्ट्रपति G20 शिखर सम्मेलन में शामिल हेबाक लेल दिल्ली आबि रहल छै। से वीडियो में यह खबर सब विस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। लोकिन देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। दिल्ली में 9 आ 10 सितंबर के होबे वाला G20 summit में हिस्सा लेबाक लेल आइ से विदेशी मेहमान राजधानी पहुंच रहल छै। अमेरिका के राष्ट्रपति जो बाइडन आइ साँझ में दिल्ली पहुंच रहल छै। एहि मेगा इवेंटक लेल राजधानी दिल्ली के सुसज्जित कयल गेल अछि। दिल्लीक विभिन्न स्थान के सेहो सजाओल गेल अछि, जे राजधानी खूबसूरती में चार चांद लगा रहल अछि। आकर्षक मूर्ति के विदेशी मेहमानक स्वागतक लेल तैयार कयल गेल अछि। एयरपोर्ट से लऽ कऽ होटल आ कार्यक्रम स्थल भारत मंडप धरि प्रत्येक रास्ता के समिटक रंग में रंगल गेल अछि। एक दिस मेहमानक मेजबानी आ स्वागतक लेल खास तैयारी कयल जा रहल अछि तऽ दोसर दिस सुरक्षाक सेहो पुख्ता इंतजाम कयल गेल अछि। भारत अपन मेहमान नवाजीक लेल जानल जाइत अछि। भारत सरकार सम्मेलन में शामिल भऽ रहल मेहमानक लेल दिल्लीक 30 5 सितारा होटल बुक केलक अछि। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडनक लेल मौर्य होटल बुक कयल गेल अछि। एतय 400 कमरा राष्ट्रपति बाइडन आ अमेरिकी सीक्रेट सर्विसेजक लेल बुक कयल गेल अछि। सीक्रेट सर्विसेज कमांडोक टीम भारत आबि चुकल अछि। ब्रिटिश प्रधानमंत्री ऋषि सुनक दिल्लीक शांग्री ला होटल में रहता। संगे जर्मन अधिकारी सेहो इएह होटल में रहता। ऑस्ट्रेलिया प्रधानमंत्री एंथनी अल्बनीस इम्पीरियल होटल में रहता। तुर्की, मॉरिशियस, नीदरलैंड, नाइजीरिया आ स्पेनक डेलीगेट्स ठहरबाक व्यवस्था ओबरॉय होटल में कयल गेल अछि। चीनक राष्ट्रपति शी जिनपिंग भारत में आबि सकैत छथि। इंडोनेशिया से आबय वाला मेहमानक लेल इम्पीरियल होटल में रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। इटली आ सिंगापुरक अधिकारी के दिल्ली लग्जरी होटल हयात रेसिडेंसी में ठहरायल जाय। ओमानक डेलीगेट्स लोधी होटल में रहता, संगे कनाडा और जापान से आबि रहल मेहमानक लेल होटल ललित बुक कयल गेल अछि। बांग्लादेशक अधिकारी गुरुग्राम ग्रैंड हयात में रहता। कोरिया डेलीगेट्स लेल गुरुग्रामक होटल ओबरॉय में बुकिंग कयल गेल अछि। सऊदी अरबक डेलीगेट्स द लीला होटल गुरुग्राम में रहता आ यूएई डेलीगेट्स लेल ताज होटल में रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। जे 5 स्टार होटल में बुकिंग अछि ओतऽ गेट पर मेहमानक स्वागत मोर पंख से सजल थाली से आरती कर कऽ कयल जायत। तुलसीक माला पहिरा कऽ मेहमानक स्वागत हैत। मेहमानक स्वागत में भारतीय संस्कृति आ प्रतीकक खास ख्याल राखल जा रहल अछि। की अछि G20 उद्देश्य? G20 सालाना जश्न में हिस्सा लेबाक लेल दुनियाक आर्थिक महाशक्ति जुटि रहल छै। 29 देश, राष्ट्र प्रमुख आ प्रतिनिधित्व मंडलक संगे देशक राजधानी में एहि कार्यक्रम में भाग लेता। G20 देश पूरा विश्वक करीब 85% जीडीपी के हिस्सेदार छै। नरेंद्र मोदी कार्यकालक ई पहिल मौका अछि जखन भारत के कोनो प्रतिष्ठित अंतर्राष्ट्रीय जलसाक आयोजन करबाक अवसर भेटल अछि। वैश्विक स्तर पर भारतक कूटनीतिक डंका तखन बाजल जखन विश्व योगक दीवाना भऽ गेल, मुदा ओ रूस यूक्रेन युद्ध हैत, लीबियाक समस्या, नाइजीरियाक मामला आ कोरोनाक मामला हैत, हर मोर्चा पर भारतक कूटनीति कामयाब रहल अछि। G20 सफल आयोजन भारतक डिप्लोमेटिक मास्टर स्ट्रोक साबित भऽ सकैत अछि। भारतक पहल पर आयोजन में ग्लोबल साउथ मने अफ्रीका आ दक्षिण अमेरिकाक देश के सेहो शामिल कयल गेल अछि। G20 मंच पर एहि देशक समस्याक सेहो चर्चा हैत। जनतब दी जे भारत में प्राचीन काल से सोच रहल अछि वासुदेव कुटुम्बकम, मने पूरा विश्व एकटा परिवार अछि। एहि विचार के G20 theme बनाओल गेल अछि। G20 सफल आयोजनक बाद भारत एहि सोचक दिस दुनियाक ध्यान निश्चिते आकर्षित करत, जाहिसँ भारतीय ज्ञान, संस्कृति आ परंपराक दिस सभक ध्यान आकर्षित हैत। भारत अगिला 5 वर्ष में दुनियाक तेसर पैघ अर्थव्यवस्था बनबाक संकल्प लेने अछि। एहन में G20 सफल आयोजन से भारतक एहि संकल्प के पूरा करबाक में अवश्य मदद भेटत। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिखा अवश्य पठाबी आ अहिना देखते रही मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।